प्रणाम करै छी। हम विकास, जेनाकि अहाँ जानिते छी, आइ हम ई बैद्यनाथ धाम सँ जे छै से ई वीडियो बना रहल छी। खास कऽ हमरा साथमे आइ हमर सबके पंडाजी जे छथि, सन्नी बाबा सेहो छथि। बता दी, हमरा सबके जे छै से 12 टा लिंग छथिन। पहिल लिंग छथिन सोमनाथ, दोसर मल्लिकार्जुन, तेसर महाकालेश्वर, चारिम ओंकारेश्वर, पाँचिम केदारनाथ, छठिम भीमाशंकर, सातिम काशी विश्वनाथ, आठम त्र्यंबकेश्वर, नवम छथिन वैद्यनाथ, दसम छथिन नागेश्वर ज्योतिर्लिंग, 11मा छथिन रामेश्वरम ज्योतिर्लिंग आ 12मा छथिन घृणेश्वर मंदिर। ई 12 गो लिंगमे नवम लिंग छथिन वैद्यनाथ धाम। वैद्यनाथ धाम जे छै से अहाँके पहिले जे छै से बिहारमे पड़ै छलै। आब जहन बँटवारा भऽ चुकलैए तऽ ई झारखण्ड प्रान्तमे आबि गेलैए आओर ई जे छै संथाल परगनाके दुमका नामक जनपदमे पड़ै छलै पहिले बिहारमे। आब हमसभ बसन्त पञ्चमीमे एखन जे छै से जल चढ़बऽके लेल आयल छी, तऽ हमरा प्रायोजन पड़ल जे हम किछु लाइन पण्डाजीसँ सेहो बात करी आओर अहाँ सभक समक्ष राखी कि आखिर बसन्त पञ्चमीमे जल चढ़बाक की कारण छै आओर किया चढ़ै छै। आओर एकर सबसँ बड़का बात छै जे सावन एगो बहुत बड़का शिवजीके जे छै से बहुत बड़का महोत्सव छै, बहुत बड़का मेला छै, बहुत बड़का जे छै से भीड़ होइ छै। ओकर उपरांत कुछ एहन कुछ इलाका छै, ई पूरा देश या पूरा मिट्टी धरती पर का लोक नहि, लेकिन एहि धरती पर कुछ हिस्सा सिर्फ बसंत पंचमी में जल चढ़बै छथिन। हम अहाँके आइ अपन सबके पंडाजी से भेंट करा रहल छी। ई छथि आलोक सन्नी जी आ ई हमर सभक पंडा छथि। पंडा जी, हम गोर लगै छी। हर हर महादेव, जय बाबा बैद्यनाथ, खूब आनंद रहू। पंडा जी, हम ई पूछै छी जे बसंत पंचमी में जल चढ़बाक की कारण छै? बसंत पंचमी जे ई मेला जे छै, ई मिथिलांचल के मेला छै। ई बहुत प्राचीन मेला छै। शिवराति से पहले बसंत पंचमी में बाबा के तिलक करल जाइ छै। आ ई मिथिलांचले के आदमी सब करै छै ई तिलक। अच्छा, मतलब तिलक तऽ लड़की वाला करै छै? हँ। कोनो भी आदमी के जब बियाह होइ छै, ओहिसँ उपरांत, ओहिसँ पहिले तिलक जे छै से लड़की वाला करै छै। तऽ महादेव के तिलक मतलब मिथिला के लोक आबै छै? आबै छथिन हिनका तिलक करै लए। तऽ ओकर मतलब ई भेलै जे मिथिला के लोक महादेव के ससुराल पक्ष के लोक भेल। हँ, इहो कह सकै छी अहाँ सब। सएह ने भेलै? हँ। तऽ ई मतलब वैद्यनाथ धाम आओर मिथिला से एगो मतलब ता समय से ई रिलेशन छै। बहुत पुराना युग से छै। अच्छा, ई रिलेशन छै। ई रिलेशन, ई सावन के जे मेला लगे छै, उनको से पुराना मेला छै ई माघ के मेला। ई मने अति प्राचीन अहाँ कह सकै छी। अति प्राचीन ई मेला छै। हँ। ओहिके बादे आओर जे भी कोनो छै। हँ। तऽ मिला जुला के ई कहि सकै छी जे ई जे बसंत पंचमी में जे जल चढ़ै छै, ओ स्पेशल जे छै मिथिले क्षेत्र के मिथिलाए के लोक। आदमी चढ़बै छै। अच्छा पंडा जी, एक चीज आओर हम जे छै से अहाँ से ई पूछऽ चाहब जे ई जे महोत्सव छै बसंत पंचमी के, ओहिठमन देवघर में एकरा कोन रूप से देखल जाइ छै? एकरा बहुत मने उत्सुकता एगो जे होइ उत्सुकता छै। रहै छै सब जे मिथिला के सब लोग एक साथ में एकदम लगै छै जे ई देवघर नहि, मिथिलांचल रहै। एकदम चारो बगल तो देखना मिथिला के आदमी अहाँके मिलतो। ई बसंत पंचमी आरो सब दिन आबै छै तऽ सब जगह के आबै छै, बटाइ दै छै। लेकिन ई जे बसंत पंचमी के जे मेला छै, एकरा मे खाली मिथिला के लोग जे छै से एहिठाम अबै छथिन। अच्छा, आब एहिमे एगो आओर चीज हेतै ने, अकर जब वैल्यू देखल जाय, जब वैल्यू देखल जाय जे बसंत पंचमी में या सावन में, एहि दुनू में विशेष प्रभावी कोन होइ छै? तीनो अपना जगह पर छै। दोनों अपना, वो एक महीना के मेला छै, ई 5 दिन के मेला छै। अच्छा, ओ एक महीना के मेला, ई 5 दिन के मेला छै। एहिमे मतलब लेकिन नियम निष्ठा के मामला में जे छै से की? नियम निष्ठा के मामला में माघ के मेला छै। माघ के मेला छै। हँ, ई अपना के ई एगो ज्यादा प्रभावी छै। ई ज्यादा प्रभावी छै। अच्छा पंडित जी, पंडा जी, देखियौ, जे हमरा सबके जे न्यू कमर भेलैया, नया एज के जे एलैया दौर, ओहिमे तऽ हमरा सबके कुछ पते नहि जे के पंडा छथिन, के की छथिन, हुनका साथ हमर की रिलेशन है, कोन तरहक बात होबाक चाही, कोन नहि। तऽ एहिके लेल अहाँसँ हम जे छै से कुछ समझऽ चाहि रहल छी। जे आखिर एकरा केना हमरासँ अहाँके रिलेशन जे आबऽ वला पीढ़ी हँ, होइ हँ। या हमसब छी तऽ ज्यादा क्लोज अहाँके आबी, ज्यादा हम बुझियनि जे ई हमर पंडाजी छथि हँ। आओर ई हमरे पर आधारित छथि। जेना हमर सबके नौकरी अइ, खेती अइ, आओर भी बहुत तरहके सबके अपन अपन काज छै, लेकिन हमर पंडाजीके की काज छनि, हुनकर जीवन केना चलै छनि, ई चीज सब हम कनि बुझऽ चाहै छी। हमर यहाँ जितने पंडा बाबा छथि सबके जीविका छिकनि वएह जजमान। जजमान। यहाँ आरो कुछ नहि छै। अहाँ सब जेना खेत खलिहान बाँटै छियै, हमरा सब अपना जजमानका बाँटै छियै। अच्छा। आरो दोसर को उपाय नहि है, तऽ बैद्यनाथ मंदिर छथि, हुनके परम छथि। तऽ जेना अखन लॉकडाउन भेलै तऽ हमरा तऽ पते नहि जे हमर पंडाजी भूखे छथि कि जीवे छथि कि मरि गेलै। हँ, पंडाजी छथि, सालमे एक दिन जायब, बसंत पंचमी दिन जल चढ़बनि, गोर लगबनि, किछु 150 रुपया दऽ देबनि, दक्षिणा भऽ गेलै। तऽ ओहि कंडीशनमे अहाँके फैमिली केना चलल, अहाँके परिवार या अहाँ जे छै से केना ओकरा जे छै से अथी केलियै? सब बाबा बैद्यनाथ के कृपा बाबा से जे चले, सहारा करथिन। हाँ, बाबाए भरोसा में चलले और चलिए गेले। आरो कौन मान के चलू एकदम जे साक्षात बैद्यनाथ के कृपाए से चलले और दोसर को स्रोत नहि रहे। सावन में यहाँ बहुत एना आदमी छै जे एक महीना कमाबै छै सावन में आ साल भर बैठ के खाइ छै। सिर्फ मने पंडा बाबा नहि, आरो सब अदर कास्ट, तऽ हिन्दू लए, मुस्लिम लए, जे भी सबके दुकान जे भी एहिठमा रोजी जीविका रोटी छै, छै, जीविका छै। सबके लेल वएह प्रभावी भऽ गेलै। आ ई मने 165 किलोमीटर के मेला छियै, सुल्तानगंज से लेके देवघर, देवघर से लेके बासुकीनाथ। तऽ मतलब ई भेलै जे पुरुषोलिया के जे भी कोनो वर्ण छथिन, जाति छथिन, सनातन छथिन, जे सनातन धर्म से, हिंदू धर्म से कनेक्ट छथिन, हुनकर पंडाजी अहाँ छियै। निश्चित। ओ पूरा पुरुषोलिया। पूरा पुरुषोलिया के पंडाजी अहाँ छियै। हम छियै। अच्छा, अहाँके कोन कोन क्षेत्र है? आप पुरुषोलिया छै। हाँ, और आरो हैठी वाली छै मधुबनी जिला। आ दरभंगा में छै लहरियासराय लगमे बलभद्र। बलभद्रपुर। या तीन गाम हमर छै, एकरे से हमरा जीविका चलै छै। 9 आदमीके परिवार छै हमरा घरमे, सब बैजनाथ आर अहाँ सबके सब पहुँच। पंडाजी, जे छै से बस एकेटा आब रिक्वेस्ट करब जे हमरा साथ साथ हमर समाज के अहाँ आशीर्वाद एकदम दिअ। एकदम खूब सब मंगल रहे, एकदम सब एकदम जगत के कल्याण हो बाबा बैद्यनाथ से। आरो हमरा सब जखन बाबा के रोज पूजा करै छियै तऽ बाबा से पहला हमरा सबके मांग इएह रहै छै जे हमरा सबके जजमान के खूब उन्नति हो, तब अपन लेल कुछ मांगै छियै। ठीक छै बाबा, हर हर महादेव। हर हर महादेव।